नमस्कार, हम छी सुजीत कुमार झा। मॉडल खबर में अपने सबके स्वागत अछि। दर्शकबिन, हमर सबक आजुक अतिथि छथि जनकपुर धाम उप महानगरपालिकाक उप मेयर किशोरी शाह जी। किशोरी शाह जी नेपाली कांग्रेस के राजनीति कही या प्रजातांत्रिक आंदोलन के बात कही, बड़ी लंबा समय से संघर्षशील व्यक्तित्व छथि। ओना नगरपालिका में तो दोसर टर्म हुनकर छनि। एहि संगे बहुत रास हुनकासँ जुड़ल बात सब हम करबे करब। सबसँ पहिने किशोरी शाह जी, अपने के बहुत बहुत स्वागत अछि। धन्यवाद अपनहु के, अपने के स्टूडियो में जते मेंबर छथि लगायत सबके धन्यवाद। विवाह पंचमी केहन बीतले? विवाह पंचमी आब देखू, हम सब धिये पुतासँ विवाह पंचमी के संपर्क में रहली। अच्छा। जानकी मंदिर के संपर्क में रहली। जानकी मंदिर में कोनो फंक्शन भेलै, कोनो पूजा प्रतिष्ठान यज्ञ या धर्म कार्य में हमर सबके लगानी वर्षों से बचपने से। हाँ हाँ। कारण जानकी मंदिर से हम जुड़ल छी। जी जी। हमर समाज जुड़ल है। हाँ हाँ हाँ। हमर माहौल जुड़ल है। ताहि लेल हमर सबके जानकी मंदिर से जुड़ाव आ लगानी। विवाह पंचमी के बारे में पूछलिए तो आब मन नहीं करे छै। अच्छा, तो भीड़ भऽ जाइ छै ताहि दुआरे कि भीड़ व्यवस्थापन में कतौ न कतौ व्यवस्थापन में सेहो कमी कमजोरी। व्यवस्थापन तो एहन चीज छै कि एहन एहन चीज के नेपाल सरकार के अपना अंडर में लऽ कऽ एहिके सारा व्यवस्थापन करैके चाही। अखन तक तेहन अवस्था नहीं एलै, माने पूजा के माहौल नहीं बन पाबि रहल छै। जकरा पूजा के माहौल, पूजा के माहौल तो जानकी मंदिर में पूजा हेतै आ पूजा के सब दर्शनार्थी सब, तीर्थयात्री सब, धर्मावलंबी सब, उ सब एता, उ तो देखबे करता। आ जेना हम गढ़ी माई गेल छलियै जी, तो गढ़ी माई गेली आ एक दिने गेली एक दिने अयली। अपन साधन रहे तो परिवार के लोग सब गेल रहे, कह घर में कहलखिन कि चलू। हम गेली, ओहिठाम के मेयर साहब, गढ़ी माई नगर पालिका के मेयर साहब देखला हमरा, तो हम कहली कि ओ हम दर्शन करे लागी आयल छी, तो लगा देला अपन दूत सब, दूत सबके। हमरा आराम से लगेला आ बेसी से बेसी 15 मिनट में दर्शन भऽ गेल। जाय आवे में प्रसाद वगैरह फूल माला किनऽ में जे टाइम लागल, लेकिन ओहिठाम दर्शन सुलभ एकदम सुलभता से भेल। आ भेला के बाद में हम फोने से उनका धन्यवाद दऽ कऽ आ जे जरे रहे उनको सबके धन्यवाद दऽ के आ ओहिठाम से विदा भऽ गेली। कारण लौटहू के रहे आ लम्बा दूरी छै, तो ओ दूरी तय करे में तो समय लगै छै, तो ताहि लेल। अच्छा, अपने तो दुनू मेला देखलिए, ओतौ के मेला देखलिए आ एहिठाम के मेला देखते आयल छियै। एहिठाम के मेला के तऽ नगरपालिका के हैसियत से अपने नेतृत्व कऽ रहल छियै, तऽ दुनू मेला के व्यवस्थापकीय दृष्टिसँ अपने के केहन तुलनात्मक रूप से कयल जाय? ओहिठाम के गढ़ी माई के तुलना आ जनकपुर से तुलना नहीं कयल। अच्छा। कारण उनकर व्यवस्थापन के तरीका तौर तरीका अलग छै जी। ओहिठाम 4टा नगरपालिका एक साथ ज्वाइंट बैस कऽ ओ बनैले छथिन आ करै छथिन जी। तऽ अखन ओहिठाम के अवस्था आ एहिठाम के, एहिठाम तऽ बरसों बरस से गढ़ी माई के चर्चा तऽ 10 बरस से 20 बरस से भेलै। हाँ हाँ हाँ। हम सब जनलियै, ऐसे पहलहु होते। हाँ। होइत छलैए, सीमित दायरा में रहै छलैए। जेना उजार अपना सबके राजदेवी मंदिर के भेलिए जे किछु वर्ष के अंदर में एकदम भव्य भऽ गेलै, तहिना ओ तो देवी सबके होइत गेलै। हाँ। तऽ 10 बरस 15 बरस 20 बरस से हम सब एहि बात के बुझलियै। लेकिन जनकपुर के तो आदिकाल से भऽ रहल छै ने। एहिठाम के विवाह पंचमी, रामनवमी, अहाँके जानकी नवमी, परिक्रमा, झूला, ई सब तऽ आदिकाल से भऽ रहल छै। एहिके नेपाल सरकारके चाही एहिके एगो मैनेजमेंट तैयारी पहले से पूर्व से तैयारी करके जनकपुर के सींचे के चाही। लेकिन स्थानीय सरकार तऽ छै ने, तऽ स्थानीय सरकार के की मात्र सफाइये में दायित्व छै, ओ सब ओहो कऽ सकैए? नहीं नहीं, स्थानीय सरकार अखन सही ढंग से परिचालन नहीं भऽ रहल छै। अच्छा, न प्रदेश भऽ रहल छै न स्थानीय भऽ रहल छै। पावर तऽ कहै छी सबसे बेसी स्थानीय तह के दऽ देने छै। पावर तऽ छै, पावर नहि छै से पावर अगर हम उपभोग नहि कऽ रहल छी तऽ एक बेर काठमांडू उप महानगरपालिका के देख के तऽ बुझल जा सकै छै पावर की छै। पावर कहै के अर्थ में कि स्थानीय तह के कार्यपालिका, व्यवस्थापिका आ न्यायपालिका, तीनू अधिकार स्थानीय तह में सरकार में छै। तऽ ताहि लेल पावर नहि छै से बात नहि कहल जाय, लेकिन ओकर परिचालन नहि भऽ रहल छै जी। ई कमी कमजोरी कमी कमजोरी छै परिचालन जे होबाक चाही। ई परिचालन के करतै? ओतौ अपने देख रहल छी संघीय सरकार के दोष दे रहल छी कि एहिठाम तारतम्य नहि मिल रहल छै तकर। अब संघीय सरकार, प्रादेशिक सरकार, स्थानीय सरकार, तीनटा सरकार संविधान तहत तऽ भऽ गेल छै जी। संविधान बालुआटार के या सिंह दरबार के एहिठाम गाम में आयल जाय, पालिका में आयल जाय, घर घर में लायल जाय, एहन सोच तऽ छै संविधान के जी। तऽ सोच से ओ काजो भऽ रहल छै, लेकिन प्रैक्टिस में नहीं होय के वजह से कार्य रूप तैयार नहीं भऽ रहल छै। अब जेना मानि लू एहिठाम अहाँके स्टूडियो में बैसल छी, अहाँके इंटरव्यू लऽ रहल छी, हम दऽ रहल छी, तऽ एहिठाम 2 आदमी के जगह में 10 आदमी के बैसा लेबै तब तऽ नहि भेलै। तब मैनेजमेंट के त्रुटि, या नहि असगरे अहाँ चाहबै कि हम सेहो नहि हेतै। तऽ ताहि लेल ई सब मैनेजमेंट के त्रुटि छै। संविधान तहत जे अधिकार के प्रयोग करै लेल देल गेल छै प्रदेश के वा स्थानीय के, तो से ओहि हिसाब से प्रयोग नहीं भऽ रहल छै। कनि मैन पावर के कमी छै, अर्थ के कमी छै, सिस्टम के कमी छै। आब एहिठाम मानि लू ई स्थानीय सरकार के तहत ई पालिका छै, उप महानगरपालिका, तऽ एहिठाम के अखन तक 2.5 बरस के लगभग लगभग हमरा सबके भेल निर्वाचित भऽ के आयल। 2.5 बरस में 5 गो प्रमुख प्रशासकीय अधिकृत बदलि गेला जी। आब एना जे हरेक 3 महीना, 1 महीना, 2 महीना में प्रशासकीय अधिकृत बदलतै तऽ ओहिठाम के अवस्था की रहतै? लेकिन एहनो भऽ सकै छै ने, किछु प्रशासकीय अधिकृत आरोप लगबै छै जे मेयर, उपमेयर, फल्लाँ वार्डा अध्यक्ष सब जे एहिमे साइन करू ओहिमे साइन करू, बड्ड दबाव दैए तऽ हम की करू, अख्तियार तऽ हमरा पकड़त। दबाव दैए तऽ अहाँ फेस करियौ ने। हम जेना एहिठाम नागरिकके फेस करै छी, अहाँ सबके प्रशासनिक फेस अहाँ नहि करबै तऽ अहाँके दबाव देत नहि देत तऽ केकरा देत? ओ गैरकानूनी ढंगसँ दबाव देबऽ चाहै छै तऽ अहाँ फेस करियौ ने। अच्छा, फेस करतै कहै छै पीटत, तऽ पिटाइ पिटाइ खाउ। पिटाइ खाके लेल लोक काम करतै? तऽ अहाँ ओकरा पर कार्रवाई करू ने जी। अहाँके पीटत जे बदमाशी कयलक कार्रवाई करू ने, कार्रवाई नहि करै छी अहाँ। लेकिन एहनो देखल गेल छै ने जे जनकपुर उप महानगरपालिकाके एकाउंटेंटके मेयरके बेटा जाकऽ पीट दै छै आ किछु नहि भेलै, सेहो देखल गेल छै। नहि नहि, किछु नहि भेलै से बात नहि छै। अच्छा, जनकपुर धाम उप महानगरपालिकाके जतेक कर्मचारी रहै ओ बैठलखिन। अच्छा, एहि बातके विश्लेषण भेलै। आब किनको ठीक छै ओ किछु कैले होथिन, ई हमहूँ नहि देखली, अहाँ जे कहली से हम मानली आ ओ जे कहला से ओ मानला। हमरा सबके इएह ने रहै अवस्था। एहि अवस्थामे हुनकर बातके सुनल गेलै, सुनल गेलै। आब कार्रवाई कऽ के सीधे हुनकर लाइफके चौपट कऽ देल जाय। विद्यार्थी छलखिन, पढ़े जाइत छलखिन, हुनकर अमेरिका के वीसा लागि गेल रहे, माने ई सब बात के ध्यान व्यवहारिकता में ध्यान रखैत हुनका बचाओल गेल। हाँ, बचाओल गेल नहि छै। अच्छा, उनका संकेत दऽ कऽ अहाँ आइंदा एहन काज नहि करब जी, संकेत दऽ कऽ उनका पढ़ै लेल पठायल गेल छै। अच्छा अच्छा, हाँ, तऽ से सार्वजनिक नहि भेलै, एतबे बात भेलै जे एना। हाँ, तऽ सार्वजनिक माने सब बात सार्वजनिक होनाइ तऽ जरूरी नहि छै। जी जी जी। किछु बात आपसमे सलटि जाय। हमरा तऽ न्यायिक समितिके जिम्मेवारी सेहो अइ, आ ओहिमे लिखल छै कि न्यायिक समिति मेल मिलाप के द्वारा एकरा फरछट करू, निर्णय करू, से तऽ नहि लिखल छै। जी। तऽ हमरा मेल मिलाप जाहिमे निर्णय करैके अधिकार छै से निर्णय करबै, आ जाहिमे मेले मिलाप से फरियाबैके छै तऽ एक बेर, दू बेर, तीन बेर, चारि बेर रगड़ैत रगड़ैत कहीं सलटि जाय तऽ आओर बढ़िआँ बात ने। जी। तऽ सएह बात छै, तऽ ओ सलटि गेलै। अपने नगरपालिकाके यदि बात कयल जाय तऽ 2 बेर एहि लगा कऽ दोसर ई अपनेके टर्म, पहिलका उपमेयर एहि मेयरके दुनूके यदि तुलना कयल जाय, उपमेयरके तऽ उपमेयरके तुलना कयल जाय तऽ अखन पावर बेसी छै। अच्छा। अधिकार बेसी छै, लेकिन सुविधा नहि छै। अच्छा। हमरा एहिसँ पहिले उपमेयर छलहुँ तऽ 45,000 हमरा की पारिश्रमिक कहिके देल जाइ छल, आ ओहिके बाद मीटिंग भत्ता अलगे तऽ हमरा पहुँच जाइ छल, आ घर भाड़ा सेहो देले छल, हमरा घर भाड़ा सेहो देलखिन, तऽ हमरा पहुँच जाइ छल। अखन अहाँके पहुँचैमे बड्ड बेसी तऽ 25 से 30 हजार रुपया भेटै छै, ओहिसँ ओहो सब चीज मिलाकऽ, सुविधा सब मिलाकऽ 25-30 हजार रुपया भेटै छै, आ ओहिमे नहि पहुँचै छै। अखन दैनिक खर्च माने 500, 700, 1000, 1500, 2000 भऽ जाइ छै। अब 10 जगह शादीमे जाय पड़तै तऽ किछु ने किछु। सही। तब ई तऽ नगरपालिकाके जिम्मेवारी के उप प्रमुखके निमता दै छै लोक। किशोरी साहके दै छलियै तऽ ओ झेलै छलखिन हँ किशोरी साह, अखन उप प्रमुख छथिन, सब ठामसँ बजबै छै, बजबै छै। तऽ एहि बातके सुविधाके विचार करऽके चाही। लेकिन एकटा बात आओर अपनेके बात कई दिन पहिने अपने बाजल छलियै जे विकास हमरो चाही, लेकिन हमरो बात नहि चलैए कि विकास हमरो नहि होइए, ओ की भेलै? विकासके विकास तऽ सबके चाही, अहूँके चाही, हमरो चाही, आ ओ विकासके नेतृत्व के जगह पर हम छी। जी। आ हमहूँ कहि रहल छी कि अहूँके विकास चाही, हमरो विकास चाही, तऽ विकास होतै केना? जी। एहिके दबाव अहाँ सबके होइके चाही पालिका पर। एहिठामके बुद्धिजीवी, एहिठामके नागरिक, एहिठामके विकास प्रेमी लोकसब, एहिठामके समाजके आ मीडियाके तऽ दायित्व बनै छै। हमसब की बुझै छलियै जे अहाँ भले ही उपमेयर अपने भेलियै, लेकिन नेता तऽ अपने छलियै, अपनेके जे मेयर भेलखिन से तऽ अपनेके कार्यकर्ता रहथिन, पदके हिसाबसँ मात्रे ओ मेयर भेलखिन, लेकिन अपनेके कार्यकर्ता रहथिन। से चीजके फीलिंग हमसब बाहरी रूपसँ नहि देख रहल छी। सबसे बड़का बात छै कि अहाँ इंटरव्यू लऽ रहल छी। जी। अहाँके छूट अइ कोनो क्वेश्चन कऽ देब, हमरा ई छूट नहि अइ कि हम अहाँके कोनो क्वेश्चनके जवाब दी। जी। ई हम अपन सीमामे रहिके जवाब देब, तऽ ओहिठाम सीमामे रहऽ पड़ै छै। अच्छा। ओ मेयर छै, हुनका मेयरके अधिकार छनि, हम उप मेयर छी, उप मेयरके अधिकार अइ। लेकिन अथी तऽ होइ छै ने, अथी होइ छै कि गुरु गुरु होइ छै, कतबो करतै तऽ गुरु गुरुए हेतै ने। तऽ तैं ने हमरासँ पूछि रहल छी अहाँ। जी जी। नहि, ई पूछैके कारणे इएह अइ कि अहाँ सीनियर छी, अहाँ नेता छी, अहाँ संघर्ष कऽ के आयल छी, अहाँ राजनीति कयले छी, विकास देखले छी, एहि सबमे आगाँ बढ़ल छी, तैं अहाँ पूछि रहल। केओ समस्यो केकरो हेतै तऽ मेयर साहबसँ बेसी तऽ अपने ही लग जाइत हैत। हाँ, इहो बात छै। कोनो शिकायतो करऽके हेतै तऽ अपने ही लग जाइत हैत, कारण अपने के हम एखनो देखै छी चाह दोकान पर रहै छी घुमैत, ओ पान पैदलो घुमैत रहलहुँ, साँझमे अहाँके घुमैत रहलहुँ। मने हमर आदत जे अइ पहिलका, ओहिमे परिवर्तन नहि केलियै। हाँ, किछु बातमे सार्वजनिक रूप से हरेक बातके नहि बजै छी। जी। लेकिन अपने लग समस्या तऽ अबै छै। हमरा होइए जे मेयर साहब प्रशासकीय अधिकारी से बेसी समस्या हमरो सबके कहऽ पड़त, अपने कहब, चूँकि की छै अपने के आम लोक से बेसी छै सम आ सामान्यतः लोक बुझै छै जे सीनियर आदमी छै ओ बेसी समस्या के समाधान कऽ सकै छै। नहि, आ दोसर बात इहो बुझै छी कि ई सब जगह माने सब सब समस्या में भीजल लोग छै आ इनका समाधान करे के तरीको अबै छै, कन्विंस करे के अवस्था छै इनकर, इनका से कन्विंसो भऽ जाइ छै, चाहे जिनका काज भेल नहि भेल जी, लेकिन कन्विंस भऽ के तऽ जाइ छथि हमरा से, ओ उग्र भऽ के तऽ नहि जाइ छथि, बात कहैत नहि जाइ छथि, तऽ एहिसे प्लीज छै लोग। हमरा मतो देलखिन एहि आधार पर। हम किनको 5 गो रुपैआ 1 कप चाय नहीं पियली छी। हाँ, हमरा उल्टे लोग नाश्ता करावे, चाय पियावे, भोजन करावे, आ मत कह अहाँके जरूरते नहीं है, हम ई सब जगह घूमब, अहाँ जगह जगह वार्ड वार्डमे घूमि जाउ, खाली देह देखा देबै। हमर साह भेल सारा लोग, युवक सबके तऽ हम नहीं चिन्हिए। हमरा तऽ 3 तहके वोट रह, माने एक तह हमर भेल, एक तह अहाँ सबके भेल, आ एक तह अहाँ सबके बालकके भेल जी। ई 3 तहके वोटर हमरा वोट देलखिन ने, तऽ हमरा जेहन आदमीके तीनू नेतृत्व हमरा करऽ पड़े आ फेर सुनहो पड़े, सुनहो पड़े। तऽ विकासमे समस्या कतऽ देख रहल छी? आज अपने उपमेयरके यदि नहि कहियै, चूँकि अपने 2 बेर उपमेयर रहलियै आ विपक्षीमे सेहो रहलियै, अपनेके की बुझाल समस्या कतऽ कतऽ जटिलता कतऽ छै? देखियौ, अब एहिमे राजनीति बात चलि अयतै, हम राजनीति पक्षके से नहि जुड़े लागी चाहै छलियै, लेकिन से छै आइके दिनमे नेपाली कांग्रेसके नेता कहते कि हम राजनीति से जुड़ल नहीं, प्योर पक्षीय बात कऽ के चलै लेल छलियै, लेकिन राजनीति चलेलियै। एहिठाम संघीय प्रणाली जे अयलै तऽ हमरा नहि लगैए कि संघीय प्रणालीके लोक पचा पा रहल अइ, जाहिमे माने जते पार्टी अइ शीर्षस्थ लोक सब सब पार्टी में से कुछ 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 चाहि रहल है कि संघीयता नहीं रहो, लेकिन आब ई संघीयता एहन व्याप्त भऽ गेल छै कि हटाबऽमे कठिनाइ छै, तऽ उनका सबके मजबूर भऽ के ई काज कऽ रहल छै। जेना प्रदेश एहिठाम भेलै तऽ प्रदेशके अंडरमे ने रहऽके चाही पालिकाके, कम से कम ई मध्य प्रदेश में जते पालिका है उ सबके अंडर में, प्रदेश के अंडर में रहते। अखनो संघ के अंडर में छै, प्रमुख प्रशासकीय अधिकृत संघ से अबै छै, उ रूलिंग करै छै, उनकर रूल एहिठाम लागू होइ छै। आ ई बात बर्दाश्त एहिठाम के जनप्रतिनिधि के नहीं छै, एहिठाम के नागरिक के नहीं छै। एहिठाम C D O, S P, police प्रशासन एहिठाम के रूलर चाही जी, प्रदेश के अंडर में चाही। उ मान लिअ हमर अहाँके बात सी डी ओ आ एस पी आ पुलिस प्रशासन तैँ ने हम चलू कऽ दैए, उ नहि करथिन तब लड़ाइ करे जेबै। जेना अहाँके उ नहि करै छथि, प्रमुख प्रशासकीय अधिकृत नहि करै छै तऽ लड़ाइके वातावरण बनै छै। तऽ नगरपालिका छै, जनप्रतिनिधिके कार्यालय छै, तऽ ओहिठाम लड़ाइ चलू कऽ लेब, लेकिन पुलिस से तऽ लड़ाइ करे नहीं जेबै, उल्टे 4 डंटा मारि देत। तऽ ओहि समय की करबै? हड़ताले करैत रहू जीवन भर। अखन तक तऽ हड़ताले कऽ के अयलियै, अनशने धरना आ जेल नेल लाठी खा के अयलियै। अब कम से कम अखनो तऽ आराम करे दू जी, जी। सुविधा के विचार कऽ दियौ, देखियौ कि हाँ गलत करै छी तऽ ओहि बातके पकड़ू, कहू, चाहे हम करी, चाहे मेयर करे, चाहे वार्ड अध्यक्ष करे, चाहे सदस्य करे। एहि बातके जँ अहाँ सब नहि पकड़ै छी, अहाँ सब नहि कहै छी, अहाँ सब नहि लबै छी चौराहा पर, पेपर पत्रिका चौराहे भेलै ने जी जी जी, तऽ नहि लबै छी तऽ अहाँ सब एहि बातके कहाँ कहाँ बेईमानी करै छी। सही बात, जे छै से समस्या जगह पर बैसऽवलाके सेहो समस्या छै, तऽ ओकर तऽ समाधान होबाक चाही। लेकिन एहि बात सबके बोर्डके बैठक सबमे छलफल होइ छै कि नहि? देखियौ, बोर्डके बैठके आब 4 महीना 4 महीना से बैठके नहि भेलै। किया नहि भऽ रहल छै? नहि कऽ रहल छथि मेयर साहब, ताहिसँ नहि भऽ रहल छै। विभिन्न कार्यक्रम सबमे उलझि जाइ छै। जे मूल बात छै ताहिमे अहाँ नहि करबै। आ फेर इहो सुनै छी जे बोर्डके बैठकके निर्णयो सार्वजनिक नहि होइ छै, ओ कानून ताला लगा कऽ अथीमे रखा जाइ छै, कोन सड़क बनतै की बनतै से तऽ हमसब सुनलियै, मेयरोके नहि बुझल रहै छै। हँ, बहुत बात हमरो बुझल नहि रहै। एना किया? हम पुछबो करै छी तऽ नहि बतायल जाइए। अच्छा, एना किया? आब एहि बेरके जे एहिसे फर्स्ट बजेटिंग एहिठाम की छै कि बजेटिंग करब हम, जते वार्डके सब बजट हमरा मने ओ तैयार कऽ कऽ योजना तैयार कऽ के हमरा लग रहता आ हम बोर्डमे पेश करबै जी। ओहिमे कोन हिसाबसँ रखबै छै नगरपालिकेके बजटमे, ओहिके बाद चलेता मेयर साहब। लेकिन अखन तक नहि भेलैए। मिलजुलके चलै छै, चलू, हमरा कोनो हर्जा नहि अइ। लेकिन ई परंपरा गलत बैस रहल छै। फेर काल्हि दोसरो ठीक छै, हम जे छै से एके पार्टीके लोक छी तऽ ठीक छै, नहि तऽ ओ नगराइन जकाँ स्थिति भऽ जायत, फेर समस्या भऽ जायत। तऽ हम नहि एहि बातके, हम सीनियरो छी आ सब युवक सब काज करैवला छै, तऽ हम किया ओहिमे बेसी कनि चलू अहीं चला लू बेसी, तऽ ई धारणा छल। लेकिन आब ई धारणा ई तीन तेसर बजट अइ हमर सबके। फर्स्ट बजट अयली तखने शुरू भेलै, तऽ ओहिमे आधा आधा ओहि पारके आधा एहि पारके ओ फर्स्ट बजट जाइ दियौ। सेकेंड बजटिंग जे बनलै तऽ सब आदमीके बजटिंग हमहूँ अपन योजना सब कारण एहिठाम जनकपुरमे तऽ हमरो मित्र साथी वोटर अइ, चाहे हमरो नागरिक अइ, हमहूँ वार्डसँ सम्बन्धित छी, तऽ हमरा जे कहला हुनकर सबके रखलियै ओ सब काटि देला हमरा। आ काटिके जब अयलै तऽ हमर तऽ ओहिपर हम मरली। अरलाके बादमे हम तऽ कहला हमरा दुनू आदमीके मेयर उपमेयरके बीचमे बातचीत भेल, अहाँ एनाहिए करू, एहि बेर एनाही रह दियौ आ दोसर बेरसँ देखल जेतै, एहि बेर एना एना कहलहुँ। मानि गेलियै, हम कहली चलू, कहि रहल महादेव छी अहाँ, मानि मानि गेली। एहि बेर सेहो हम कंप्यूटरमे टाइप करा देलियै। अच्छा, कि ओहिमे से तऽ नहि निकलतै, अपने बैसके हम अपना गोप्य रूममे ओ कंप्यूटर मैनके अर्थ लेखाके लाइवके बैठा कऽ सब टाइप करा देलियै। अहू बेर काटल छै। तब हम एहि बातके कहली नहि, ई तऽ बुझऽ पड़तै कि के कटलक। मेयर साहब अगर नहि कटला हा तऽ के कटलक? मेयर और उपमेयर के योजना के काटि देतै जी? दोसर आदमीके कलममे ताकत कतऽसँ अयलै? ओहिठाम तऽ मेयर उपमेयर प्रमुख प्रशासकीय अधिकृत प्रशासनिक हिसाबसँ ओ करता, विकासके हिसाबसँ, राजनीतिक हिसाबसँ, सामाजिक हिसाबसँ तऽ हमरा सबके करऽके। एहि बातके अहू बेर काट तऽ हम एहि बार कान्तिपुर पुछले रहै जी, तऽ हम ओहिमे कहलियनि कि नहि, हम अनुगमन सिर्फ योजनाके कऽ रहल छी, आरो अनुगमनके तऽ साफे नहि केलियै कतहु। दोसर कारण अनुगमनके जिम्मा उप प्रमुखके छै, कोनो चीजके अनुगमन कऽ सकै छै, तऽ एहन माहौल नहि छै। माहौल नहि छै तऽ हम नहि कैली, बिना माहौलके हम नहि करब, झूठेके गारि सुनै जाउ। हँ, जखन अहाँ हमर बाते नहि मानब तहन हम केला अनुगमन करब? अहाँके अनुगमनके आधार पर से ओकर भर अथी हेतै, पेमेंट होइ छै। तऽ जे योजनाके अनुगमन कलियै, कयलाके बादमे ओहिके बाद अनुगमन नहि करै छी। तऽ योजनामे अनुगमन एहि लेल करै छी कि ओ काज तऽ भऽ गेल रहै छै, आब ठेकेदारो जे उपभोक्ता या ठेकेदार या कोटेशनमे जे लेता तऽ ओहो एहिठामके नागरिक छै, दबाव देबऽ लागल जे दाजू कऽ दियौ, तऽ उनको समस्या देखऽ पड़ै छै नागरिकके। हम तऽ नागरिकके समस्या देख देख के आगाँ बढ़ब, तऽ उनको समस्या देखऽ पड़ै छै। ई देख कऽ हुनका सबके कन्विंस कऽ के, अपनो कन्विंस भऽ के कऽ दै छी। एहिबेर फेर योजनामे कटौती भेला। तऽ ओहि दिन कहली कान्तिपुरमे कि एना एना भेला, एहिसँ पहिलहु भेल छल, तेसर बेर मिले मतके भेल। पहिले सेकेंड बेरमे जब हम अड़ली तऽ हमरा प्रमुख जी हमर बातचीत भेल, एहि बेर सेहो काटि देलक, हम अपने से टाइप करेलिए। तब बैठ एना किया कटैत हेतै? अपने से झगड़ा लेब करऽ के लेल हमरा बुझाइया कि उनकर माने मनसा छै कि पालिका के दू भाग में बांट दिए, झगड़ा कऽ दिए। हमरा बुझाइया, कारण जे कहि देब दुनू आदमी अंडरस्टैंडिंग कर लेब, तखने कहियौ जे दाजू ई नहि करू तऽ हाँ भऽ गेल, अंडरस्टैंडिंग कहि देब हाँ, आ फेर अहाँ विपरीत करब तब तऽ ई मनसा है, तऽ अहाँके बुझा रहल है कि अहाँ झगड़ा करब से। तऽ आब हमरो आब करब कि मजबूर भऽ के हमरा ओहिपर उतरे पड़त। जी जी, दोसर कोनो ई बात ओ बुझै छथिन जे मने किशोरी दाजू तमसा रहल छथि एना से? नहि बुझे ओहो मानव न छथि हो जी। हम अहाँ पर तमसायब तऽ अहाँ नहि बुझबै, अहाँ हमरा पर तमसायब तऽ हम नहि बुझब। तऽ बुझै छै तऽ बुझिके पचबै छै, बुझ ओ बुझै छथिन जे किछु नहि करत ताहि दुआरे एना भऽ रहल छै, सेहो भऽ सकै छै। लेकिन कऽ तऽ बहुत चीज सकै छै। एहि बेरके एहन पहिलका उपमेयर तऽ नहि छै, आब तऽ एहनके तऽ मने बहुत उपमेयरके अधिकार भेटल छै। टैक्सके अधिकार हमर छै जी, बजटिंगके अधिकार हमर छै, न्यायिक समितिके अधिकार हमर छै, ओहिठाम महिला बाल बालिकाके अधिकार हमर छै। आब अपने मनसँ करब तऽ हम नहि करब, अहाँ करू, हम झगड़ा नहि करब, अपने से चलाउ चलाउ। तऽ एहिमे पार्टीके नेता सब कि ओ कोनो पहल नहि करै छथिन से? पार्टीके नेता सब पहल कैले छलखिन ऐसे पहले, लेकिन उनको सबके की छनि नहि छनि, लेकिन उनका सबके इंटरफेयर नहि करैके लेल मनसा बना दै छथि कि जे हमसब मिल जेबै, दाजूके बात एना लेबै एना कऽ लेबै, अपने उग्रता नहि देखेली तकर सेहो भऽ सकै। हमसब उग्र भए ई समय नहि छै हमर सबके, हमसब युवक नहि ने छी। तखन तऽ अपनेके तऽ बस फेरसँ शान्त कऽ देत। नहि शान्त कथी करता, हम मने स्टेप जे आगाँ बढ़ै छै तऽ ओहिके पाछा नहि करै छै। अच्छा, जे मने बढ़ि गेलहुँ तऽ हँ बढ़ि गेलहुँ, या बढ़े नहि दू अहाँ, आ बढ़ि जायब तऽ बढ़ि जायब, ओहिसँ पाछा नहि हटब। हमरा सबके स्वर्गीय निधि जी रहथिन, बूढ़ा निधि, तऽ सत्याग्रह के आंदोलन हमसब कैले रही। तऽ एकटा किताब छपायल रहे अनुशासन के पूरा सत्याग्रह के लेल पार्टी से, तऽ ओ पढ़ि के बूढ़ा हमरा समझाबै। ओ नेवी संघ के ऑफिस, नेपाली कांग्रेस के ऑफिस भानु चौक में रहे, शैलजा आचार्य के घर में। तऽ दुइये आदमी बैसल रहे, तऽ समझाबै कि एहिमे झूठ नहि बाजऽ पड़ै छै, मदिरा पान नहि करऽ पड़ै छै, सिगरेट नहि पीबऽ पड़ै छै, खैनी बीड़ी तमाकुल नहि खाय पड़ै छै, पान नहि खाय पड़ै छै, सुपारी नहि खाय पड़ै छै, झूठ नहि बाजऽ पड़ै छै, एक पैरा आगाँ बढ़ि गेल तऽ ओकरा पाछा नहि करऽ पड़ै छै, सत्यके आग्रह कयल जाइ छै, आग्रह के अनुसार सत्य के प्रमाणित करी, आगाँ बढ़ाई। तऽ सत्याग्रह ऐसे नाम पड़ल छै। वो कहला हमरा बूढ़ा समझायला। तऽ हमसब तऽ ट्रेनिंग वही समय से ले ले छी। हाँ, जे मने हम सत्य के पक्ष में मात्र रहब, असत्य के पक्ष में हमर गांधीवादी विरोध रहब। हाँ, हम केकरो पीटब नहीं, लेकिन हमर जे अड़ान हेतै में हम पाछू नहीं हटब। आब तब केना हेतै विकास, केना हेतै नगर के विकास? पछुआ जेतै ने, पछुआ जेतै ने विकास तऽ हेतै ने हो। विकास तऽ की छै, परिवर्तित अवस्था के छै, ई होइत रहै छै जी। हम नहि करब विकास तऽ दोसर आदमी आबिके करता, लेकिन विकास हेतै जी। कम से कम अपना जगह के सुदृढ़ कऽ के राखि दिए, एतबो धरि कऽ देलिए तऽ ई विकास आबे वाला समय में विकास भऽ जेतै जी। एखन नेता सबके चूँकि सब देश भरिके नजरि यदि कहबी तऽ जनकपुर के छै, जनकपुर के जनकपुर किछु बात करै छै तऽ एकटा देश भरिमे आवाज उठै छै। पहिले हो एहने रहे कि केना? पहले आंदोलन माने एहिठाम नेपाल में राजनीतिक रूप से देश सुनै छै, नागरिक सुनै छै देश भर के, तो एकटा काठमांडू, दोसर विराटनगर, तेसर जनकपुर। ओहि समय में चले। बीपी जब जीवित रहथिन तो विराटनगर, जनकपुर राजनीतिक रूप से देखल जाए तो अब तो अखन तो और जनकपुर के देखल जा रहा है। अच्छा, हम एकदम पुरान पुरान पर जाइए, अपने राजनीति में केना लगलिए? राजनीति में एठाम बीपी कोइराला देश में आयला, देश भर आंदोलित भेले। विद्यार्थी मात्र नहीं, नागरिकों के मन में उकुस मुकुस रहे प्रजातंत्र के लिए। प्रजातंत्र चाही, पंचायत के बहुत दिन से शासन प्रणाली के भोग ले ले रहे नागरिक सब। तो हमरो हम युवक रहे, भक्कर भक्कर के तो कम उम्र के रहे, जोश जांगर रहे ओतबे। तो हमहूँ कहलिए बीपी कोइराला देश के लिए लड़े वाला लोग छे, नागरिक के जनता के लिए लड़े वाला छे, उनके पद्धति पर चलल जाए। तो हम कोनो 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 जगह भाग लिए। एठाम हो ना पहले बराबर पंचायत काल में कुछ न कुछ कुछ न कुछ, तो हम देखू के हिसाब से भागो लेवे के हिसाब से चल जाए। होइत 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 हमर भीष्म जंग केसी सभापति रहे जी जी पार्टी के, अखिलानंद श्रीवास्तव हमर सबके 7 नंबर वार्ड के नेता रहे। तो उ आ महेंद्र न्यायनिधि जे मिलसरिया से जानकी चौक पर जाइत आ जानकी चौक से फिर मिलसरिया पर जाइत, तो हम उनका पछा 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 की करै छथि, केना करै छथि, केना बतियाइ छथि, उ पछा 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 आबे जाए। तो ये सबसे हौसला, प्रेरणा, एहि सबसे सबलता आयल कि इनकर ई सम्मान छै, इनकर ई छै। एहिमे लगलाके बादमे लोक और किछु नहीं करे तो सम्मान तो देत। जी जी। दोसर काज हम छौड़ा सबके ग्रुप रहे, लड़का सबके ग्रुप रहे, ग्रुप में झंझट, ग्रुप ग्रुप फाइट हो। अच्छा, ओहो सब में भाग ली, ओहो सब में हाँ उमेर सेहो अथी रहै छै। हाँ हाँ। तो ई सब अवस्था से हम सब तब एठाम कल्चरल सहगल कला मंदिर हम गीतो गबै छी। अच्छा, पहले ही से पहले गीतो गाबी तो सहगल कला मंदिर में भर मेंबर भ गेली, तो ओहिमे मंच में स्टेज पर गीत उत गाय गाय। बलराम जी सब जे रहथिन ओहि सहगले में रहथिन कि दोसर रहथिन? बलराम जी जो अस्पताल रोड में पहले, अब तो एक्सपायर्ड हो गए। नहीं, बलराम जी डायरेक्टर रहथिन ना, बाद में मीनाप के शो डायरेक्टर। हाँ, तो उनकर सबके रहे जनकपुर पर कला परिषद। हाँ, कला परिषद। हाँ, जनकपुर कला परिषद, नाट्य कला में उनकर सबके योगदान हो। गीत किनकर गबै छली बेसी? जिनके जेहे मन होइ छला सेहे। अच्छा, एखनो गबैत रहै छी कि? अखनो तऽ नहि गबै छी, लेकिन कभी कभी कोनो कोनो गीत निमन लगैया तऽ सुनै, गुनगुना देलहुँ। तऽ कनि गुनगुना दैती, ताहिके बाद हमसब कहती कोन गीत अपने गुनगुना सकै छियै। आई गगन आंगन में नब के रे प्रांगण में ज्योतिषना के अनुपम, अब भूल गेल छियौ चान कथी कथी पहले गबै छलियै, अखनो गावे लगबै तऽ आबे लगतै। हाँ, एक बैग प्रश्न पूछला के बाद कनि भए छै दिक्कत। हाँ, ठीक छै। कहियो दर्शकवृंद अपने के किशोरी शाह जी के, उपमेयर साहब के कहियो हमसब गीतो सुनब, चूँकि जे आदमी गाबि चुकल छै ओ कनिक एक बेर रियाज करतै तऽ फेर भऽ जेतै, कोनो तेहन बात नहि छै। देखियौ मैथिलीए गीत गाबऽ लागल छलखिन हेँ, आब ई गीत के लिखने हेथिन कतेक वर्ष पहिने, आ एखनो अहाँके भऽ गेलै। केओ गोटे यदि हेबै तऽ ओ गीतो खोजि लेथिन ई एतबो सुनिकऽ। तऽ अपनेके मॉडल खबरके लेल अमूल्य समय देलहुँ, ताहिके लेल बहुत बहुत धन्यवाद। अहूँ सबके बजेलहुँ, किछु देर बातचीत कयलहुँ, हम नगरके उप प्रमुखके हैसियतसँ सेहो बजलियै, नागरिकके हैसियतसँ सेहो बजलियै, अहूँ पुछलियै। आ दोसर एहिठामके समाजक अवस्थाके स्थितिके बारेमे, एहिके केना उत्थान कयल जाय, केना निर्माण कयल जाय, विकास निर्माणके आगाँ लऽ के चलल जाय, एहि सबके बारेमे अहाँ क्वेश्चन कऽ देलियै। हम अपना मन मस्तिष्क से एक जगह एकाग्र करके अहाँके जब समुचित जवाब देबेके पक्षमे छली। आब उचित भेल अनुचित भेल ई अहाँ निर्णय करब, नागरिक सब निर्णय करते। अहाँ सबके बजा लेलहुँ हँ आ सब श्रोता सब सुनि लेलहुँ हँ, ताहिके लेल बहुत बहुत सहृदय धन्यवाद। ई छलै धन्यवाद। जय नेपाल। ई छलथि है जनकपुर धाम उप महानगरपालिकाक उप मेयर किशोरी शाहजी। किशोरी शाहजीके भद्र नेताके रूपमे जानल जाइ छै, लम्बा समयसँ संघर्षशील नेताके रूपमे सेहो जानल जाइ छथि। एखन उप मेयर छथिन आ बहुत रास बात कहलखिन हँ कि जे एखन जे विकासमे जे कमी कमजोरी एलैए तेकर दोष हम मात्र नहि, हम तऽ आवाज उठबै छी, हम तऽ कागज पहुँचबै छी, लेकिन कतऽ जतऽ फॉल्ट भऽ रहल छै तकरा जे छै से हम नहि बुझि पाबि रहल छी, हमरा जवाब नहि दऽ पाबि रहल सम्बन्धित निकाय। लेकिन ई समस्या छै आ ई समस्याके जनदबावके माध्यमसँ समाधान करऽ पड़तै, नहि तऽ बेर बेर समय जे समय आयल छै से समय पुनः एते तकर जरूरी नहि छै। लेकिन जकरा पद पर जे पठेने छै जनता तकरा जे छै से ईमानदारिता देखाबऽ पड़तै। ओ बेर बेर एकर संकेत देलखिन हेँ। आ पुनः किशोरी शाहजीके धन्यवाद संग मॉडल खबरसँ हम सुजीत कुमार झा आज्ञा चाहै छी। नमस्कार।